नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। विवाह पंचमी महामहोत्सव अंतर्गत आइ तिलकोत्सव संपन्न। अयोध्या से बरियाती जनकपुर आयल, भक्तजन के भीड़ बढ़ल। विवाह पंचमी के तैयारी तीव्र। जानकी मंदिर, रंगभूमि मैदान आ मधेश भवन में विशेष तैयारी। अंतर प्रदेश परिषद बैसार संपन्न। मुख्यमंत्री सबसे उठौने विषय समेट कर प्रतिवेदन पेश कर कार्यदल गठन। आइ 17वां अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस। नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। आ निर्मला हत्याकांड के दोषी के पकड़ नहीं सकल कहैत प्रहरी महानिरीक्षक खनाल के राजीनामा माग। दोषी के तत्काल खोज समिति प्रयोग। आप समाचार विस्तार से। सप्ताहव्यापी श्री सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव के चारिम दिन आइ तिलकोत्सव कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। प्रत्येक वर्ष जकाँ राम मंदिर के प्रांगण में भेल कार्यक्रम में जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दास वैष्णव कन्या पक्ष आ राम मंदिरक महंत रामगिरी वर पक्ष बीच समधि मिलान समेत भेल अछि। विवाह पंचमी से 2 दिन पहिने मनाओल जायवला तिलकोत्सव सप्ताहव्यापी विवाह पंचमी महोत्सव के एकटा मुख्य आकर्षण अछि। एहि अवसर में स्थानीय राम युवा कमिटी बरियाती के बंदोबस्त करैत आयल अछि। तहिना महावीर युवा कमिटी जानकी मंदिरक दिशा अर्थात सरियाती के कन्या के पक्ष में रह जका समधि मिलन कार्यक्रम में सहभागी होइत आयल अछि। एहि अवसर में राम मंदिरक प्रांगण में आइ बेरिया श्रद्धालु सभक व्यापक भीड़भाड़ लागल छल। भारतीय तथा नेपालक हजारों भक्तजन सभक आगू भेल समधि मिलन में जानकी मंदिरक महंत जानकीक बाबू आ राम मंदिरक महंत भगवान रामक बाबू के रूप में सहभागी भेल छलनि। तिलकोत्सव होबसँ पहिने जानकी मंदिर से 101टा पाहुर भार राम मंदिर में भेजल गेल छल। पाहुर के लऽ कऽ जानकी मंदिरक सहायक महंत राम रोशन दास वैष्णव स्वयं राम मंदिर पहुँचल छलथि। एहि बीच अयोध्या से साधु संत सहितक बरियाती जनकपुर आबि गेल अछि। ओ सब घोड़ा आ रथ पर सवार भऽ कऽ जनकपुर धाम आयल छथि। बीतल शुक्र दिन से शुरू भेल सप्ताहव्यापी कार्यक्रम में शुक्र दिन पहिल दिन नगर दर्शन के कार्यक्रम में जनकपुर धाम आयल भगवान श्री राम के नगर दर्शन कराओल गेल छल। तहिना शनि दिन फुलबारी लीला अंतर्गत राम जानकी के भेंट फुलबारी में कराओल गेल छल। तेसर दिन अर्थात रवि दिन धनुष यज्ञ में भगवान श्री राम धनुष तोड़ने छलथि। तहिना आइ वर आ कन्या पक्ष के विभावक बीच समधि मिलन करबाक परंपरा अनुसार तिलकोत्सव कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। काल्हि मटकोर आ परसू स्वयंवर तथा वैवाहिक कार्यक्रम हैत। तहिना बृहस्पति दिन रामकलेवा भऽ महोत्सव समापन हैत। एहि बरखक विवाह पंचमी महामहोत्सव में भारत उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सहित अयोध्याक साधु संत सब हाथी घोड़ा रथ पर बरियाती के रूप में जनकपुर धाम अयबाक चर्चा संगे जनकपुर धाम में दर्शनालु सबके भीड़ बढ़ लागल अछि। सुरक्षा सतर्कता समेत अपनाओल जा रहल अछि। एक रिपोर्ट। एहि बरखक विवाह पंचमी महोत्सव में भारत उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सहित अयोध्याक साधु संत सब हाथी घोड़ा सहित बराती के रूप में जनकपुर धाम अयबाक चर्चा चलल संगे जनकपुर धाम में दर्शनालु सबक भीड़भाड़ बढ़ लागल अछि। सुरक्षा सतर्कता समेत अपनाबऽ के काज शुरू कयल गेल अछि। सप्ताहव्यापी सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव के चारिम दिन सोमे दिन से जनकपुर धाम में दर्शनालु सबके भीड़भाड़ बढ़ लागल देखल गेल अछि। चारिम दिन सोम दिन तिलकोत्सव कार्यक्रम सम्पन्न भऽ गेल अछि। एहि बरखक विवाह महोत्सव में सहभागी होबऽ भगवान राम के जन्मस्थल अयोध्या सहित उत्तर प्रदेश से हाथी घोड़ा सहित हजारों साधु संत सब सोम दिने जनकपुर आबि गेल अछि। हुनका सबक स्वागत के लेल जानकी मंदिर के नेतृत्व में जनकपुर धाम से सैयों के संख्या में कन्या पक्ष के प्रतिनिधित्व करैत साधु संत सब सीमावर्ती जटही नाका में पहुंचल छलनि। तहिना क बाट में पड़य वाला विभिन्न गांव के स्थानीयवासी सब समेत बराती के रूप में अयोध्या से आयल टोली के ठाम ठाम में भव्य स्वागत केने छल। एहि वर्ष भारत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री एवं कट्टरवादी हिंदू नेता योगी आदित्यनाथ जनकपुर आबऽ लगला के बाद विशेष तैयारी समेत भऽ रहल अछि। विशेष तैयारी भऽ रहल समय जनकपुर धाम आयल दर्शनालु सब एकदमै खुशी देखल गेल छथि। निर्माण भऽ रहल पंडाल में बसवास के व्यवस्था आ ठाम ठाम में भंडारा भोजन के समेत व्यवस्थापन कयल गेला से ओ सब एकदमै खुशी व्यक्त कर रहल छथि। चल रहा है, भोजन का भी व्यवस्था है, नाश्ता का भी व्यवस्था है, रहने का भी व्यवस्था है, सब सुविधा अच्छा है, सुरक्षा भी अच्छा है, न कोई कोई दिक्कत नहीं है। सुलभ शौचालय भी बना है। सरकार की जो व्यवस्था है बहुत उत्तम व्यवस्था है, इतना ही व्यवस्था होना चाहिए, जितना कहा जाए कम है। नहीं रहता था पहले, इस साल बहुत सुविधा है। यहाँ पर 50-50 सब है, सब चीज़ का साधन है, बहुत सब सर सफाई है, कोई दिक्कत परेशानी नहीं है। और कुछ होगा तो बहुत अच्छा होगा और सुविधा मिलेगा। यहाँ पर धर्मशाला होना चाहिए। एहि बेर जनकपुर धाम अयला पर अपना सबके एकदमै खुशी आ परिवर्तन महसूस भेल आ व्यवस्थापन समेत नीक भेला से अपना सब उत्साहित भेल, ओ सब खुशी व्यक्त करै छथि। बहुत इसमें कोई दिक्कत नहीं हुआ है हनु, माने अपना साधन हम लोग खातिर किया है यहाँ के सरकार, बहुत अच्छे काम, सब चीज़ के व्यवस्था बहुत बढ़िया है, इसमें कोई दिक्कत नहीं है हमको। बहुत एम्हर सुरक्षा व्यवस्था समेत कड़ा बनाओल जा रहल अछि। उत्तर प्रदेश के कट्टर हिंदूवादी नेता मुख्यमंत्री योगी के सहभागिता संगे बढ़यवला भीड़भाड़ के मद्देनजर करैत नेपाली सेना, सशस्त्र पुलिस आ नेपाल पुलिस व्यापक परिचालन कयल जायत बताओल गेल अछि। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सुरक्षा के लेल कुल 4000 सुरक्षाकर्मी खटाओल जायत। बहुते संख्या में सुरक्षाकर्मी खटत, त्या कारण अन्य प्रदेश सबसे समेत सुरक्षाकर्मी लाबय के तैयारी भऽ रहल प्रदेश के प्रहरी प्रमुख डीआईजी हरिबहादुर पाल जनतब देलनि अछि। प्रदेश अंतर्गत के 8 जिला बाहेक प्रदेश नंबर 1 आ 3 से समेत सुरक्षाकर्मी मंगाबय के तैयारी भेल अछि। रामजानकी विवाह महोत्सव के लेल 3000 के संख्या में नेपाल पुलिस खटाओल जायत, जाहि मध्य प्रदेश नंबर 2 के प्रत्येक जिला से 1-1 हजार नेपाल पुलिस खटाओल जायत। प्रदेश पुलिस कार्यालय जनकपुर के अनुसार प्रदेश के जिला सबसे 100 गोटे धरि पुलिस के जनकपुर बोलाओल जा रहल अछि। प्रत्येक जिलाक प्रहरी नायब निरीक्षक डीएसपी के नेतृत्व में 100 गोटे पुलिस बोलाओल गेल अछि। रामजानकी विवाह महोत्सव के लेल जनकपुर में एखने से दर्शनालु सबक चाप बढ़ लागल अछि। प्रत्येक वर्ष विवाह पंचमी के दिन जनकपुर में अत्याधिक भीड़भाड़ लगैत अछि। एहि बेर भारतक उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आबऽ लगला के बाद एखने से भारतीय नागरिक सब समेत जनकपुर में इकट्ठा होबऽ लागल अछि। पुलिस विवाह पंचमी के दिन जनकपुर के विभिन्न ठाम में छोट सवारी साधन के समेत चलऽ नहि देबाक आ निषेध करबाक जकाँ रूट समेत बना लेने अछि। ओहि दिन साइकिल आ मोटरसाइकिल समेत बाजार क्षेत्र से बाहरे पार्किंग करऽ पड़त। जनकपुर विमानस्थल से जानकी मंदिर, जानकी मंदिर से मुख्यमंत्री के सचिवालय रहल मधेश भवन, मधेश भवन से 12 बीघा रंगभूमि मैदान आ रंगभूमि मैदान से विमानस्थल धरि के रूट में छोट सवारी साधन समेत चलऽ नहि देबऽ जकाँ सुरक्षा व्यवस्था मिलाओल गेल प्रदेश प्रहरी कार्यालय जनौलक अछि। डीआईजी पाल ई रूट के ठाम ठाम में पुलिस परिचालन कऽ कऽ सवारी साधन के प्रवेश करऽ नहि देबऽ जकाँ एखने से योजना बनाओल गेल अछि। मधेश भवनक कार्यक्रम पश्चात मुख्यमंत्री योगी 12 बीघा रंगभूमि मैदान में आयोजना होबयवला ऐतिहासिक स्वयंवर कार्यक्रम में सहभागी भऽ कऽ 12 बीघा रंगभूमि मैदान से जनकपुर धाम विमानस्थल पहुंच कऽ सीधा लखनऊ घुरबाक कार्यक्रम अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में विकास, धीरज, अनिल के संग पूरन शाह, जनकपुर धाम। राम आ सीताक स्वयंवर होबयवला स्थान जनकपुरक ऐतिहासिक 12 बीघा रंगभूमि मैदान में सेहो व्यवस्थापनक काज भऽ रहल अछि। लाखों भक्तजन के सहभागिता रहबला रंगभूमि मैदान में पंडाल, शौचालय निर्माण सहितक काम धमाधम कयल जा रहल अछि। रंगभूमि मैदान से राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। दर्शक मित्र, ई जे दृश्य अपने सब देख रहल छी से एतऽ 12 बीघा के बीचो बीच एगो व्यवस्था कयल गेल छै। प्रवचन करऽ के व्यवस्था जे देख रहल छी से एतऽ बढ़िया एगो पंडाल के व्यवस्था छै। भीतर से हमसब देखब जे बहुत नीक पंडाल के व्यवस्था कयल गेल छै। एहिमे प्रवचन के आ साधु संत सबके रहऽ के व्यवस्था सेहो। 1200 पहुँचे हुए हैं अभी। अभी कहाँ कतऽ से आयल छी? उधर गए सब अपना यूपी से, बिहार से, कोई राजस्थान से, कोई उज्जैन से। आप अहाँ के घर कतऽ छै? हमारा इधर है बिहार में। बिहार में। हाँ जी। तो एतऽ जे अबै छी तऽ ई अथी कहिया एलियै? मैंने कल हम आए सुबह में। काल्हि सुबह में। तो एतऽ जे अथी मतलब कथी कथी कुछ असुविधा मतलब? नहीं, सब चीज का सुविधाजनक। कतऽ से आयल छी? नेपाले में घर है। नेपाल में घर छै। एतऽ केना की अथी और कथी कथी सुविधा सब? अइया सब ठीक है एकदम। ठीक है। तऽ ई व्यवस्था जे छै से अपने के केना बुझा रहल है? पर्याप्त छै? हाँ, और कतौ थप? नहीं, बढ़िया व्यवस्था छै। बढ़िया व्यवस्था। हाँ, बढ़िया व्यवस्था छै। बढ़िया होते, पहले नहीं था, अब सुधार रहे व्यवस्था। यहाँ जनकपुर धाम के हर चीज के व्यवस्था रहता। बाहर बाहर से जे आयल छथिन दूर दूर से साधु संत, उनका सबके लेल सेहो जे छै से व्यवस्था छै। ओ सब सेहो रहि रहल छथिन आ विवाह पंचमी के बेसब्री से इंतजार कर रहल छथिन अखनहे से आदमी सब। तऽ ई जे अपने सब देख रहल छी ई पंडाल सेहो बहुत नीक से सजाओल गेल छै। ई पंडाल सेहो साधुए संत सबके रहऽ के लेल जे दूर दूर से साधु संत सब आयल छथिन उनका सबके रहऽ आ रेस्ट करऽ के व्यवस्था छै। श्री राम जानकी महायज्ञ। कहाँ से आए हुए हैं? हम राजस्थान से आए। राजस्थान से। कितने दिन मतलब? आज ही आए 12 बजे और 14 तारीख तक रहेंगे। 14 तारीख तक रहेंगे। बाबा यहाँ पर पे रहने का बहुत बड़ा यह सारी व्यवस्था अच्छी है। बहुत बड़ा हमारे संत समाज के टीला द्वारा गाद्याचार्य मंगल पीठाधीश्वर श्री स्वामी माधवाचार्य जी के द्वारा बहुत बड़ा यज्ञ हो रहा। हाँ, विश्व कल्याणार्थ। कहाँ से आए हुए हैं बाबा? हम लोग गुजरात से आए हैं। गुजरात से। हाँ जी। बाबा यहाँ पर यहाँ यज्ञ होने वाले हैं जी। तो बाबा व्यवस्था सब केहन? अच्छी व्यवस्था, ठीक है। यहाँ को व्यवस्थाहरू, यहाँ को व्यवस्थाहरू कस्तो लाग्यो? राम्रो छ, धेरै राम्रो छ। अनि विवाह पञ्चमी अब कति दिन बस्ने बाबा यहाँ? यहाँ विवाह पञ्चमीको 2 दिन, 14 तारिक, इन्डियाको 14 तारिकको यहाँ पूर्णाहुति हुँदैछ यो कार्यक्रम। हामीहरू 15 तारिकको यहाँबाट बिदाई लिन्छौँ। दर्शकवृन्द, ई जे देख रहल छी से एतऽ खाना बनि रहल छै। साधु संत सब जे दूर दूर से आयल छथिन बाबा सब, उनका सबके लेल खाना के व्यवस्था जे छै से एहि शिविर से संचालित होइ छै। जे देख रहल छी से 12 बीघा में ई यज्ञ के लेल एतऽ यज्ञ जे छै से यज्ञ के लेल ई बनाओल गेल अछि। बहुत सुन्दर एगो संरचना छै ई। देख सकै छी अपने, यज्ञ के लेल एतऽ बनाओल गेल छै। हम लोग महाराष्ट्र से आए हैं। हमारे परम पूज्य श्री स्वामी माधवाचार्य जी महाराज यज्ञ सम्राट, उनके सानिध्य में यह यज्ञ श्री राम जानकी महायज्ञ का आयोजन हुआ। 8 तारीख से 14 तारीख तक यह यज्ञ चलेगा। सप्तदिवसीय नवकुंडात्मक श्री राम जानकी महायज्ञ का आयोजन हमारे परम पूज्य श्री स्वामी जी महाराज द्वारा चलाया जा रहा है। जन कल्याणार्थ हेतु, जन कल्याण के लिए, विश्व कल्याण के लिए सबका कल्याण हो। ई जे देख रहल छी एगो बहुत सुंदर दृश्य छै जे अपना सबके परंपरा आ एतऽ सुख शांति फैलाबऽ के लेल जे यज्ञ कयल जा रहल छै से अपने सब देख रहल छी जे यज्ञ के कते सुंदर तैयारी एतऽ 12 बीघा में अपने के भऽ रहल छै जे 8 तारीख से 14 तारीख तक चलऽ वाला यज्ञ आ एते सुंदर व्यवस्था। ई स्टेज तैयार भऽ रहल छै। योगी आदित्यनाथ जी जे एथिन आ ओ जे अपन मन के भाव जे छै दू शब्द रखथिन तऽ से ताहि लए ई स्टेज के तैयारी भऽ रहल छै। देख सकै छी अपने सब कते सुंदर तरीका से स्टेज के सजाओल जा रहल छै आ काज जे छै से चलिए रहल छै अखन धरि, तबे अखन पूरा काजो नहि भेल छै तैयो एते सुंदर लगै छै। सब देख रहल छियै एतऽ एहि साइड के दृश्य से एहिमे जे आदमी सब जे औथिन बाहर बाहर से यात्री सब आ एहिमे सहभागी होवला जे आदमी सब एथिन उनका सबके लेल बैसऽ के व्यवस्था जे छै से एहि कात कयल जेतै। दर्शक मित्र ई जे देख रहल छी से जोर शोर से एतऽ तैयारी चलि रहल छै, स्टेज बना रहल छथिन, नीचो आदमी छथिन ऊपरो। आ ई तैयारी कते दिन से? दू महीना से चलि रहल छै। 2 महीना से तैयारी जी चलि रहल छै। ई कते दिन में मतलब कंप्लीट हो, कते दिन कंप्लीट तऽ भऽ गेल है, मस्के 1 से 2 दिन में भऽ जेतै। दर्शक मित्र ई जे दृश्य अपने सब देख रहल छी से 12 बीघा में विवाह पंचमी के लेल ई टॉयलेट के व्यवस्था छै। अपने के जमा जे छै से एहि लाइन में 37 गो शौचालय के व्यवस्था से देखियौ एहन व्यवस्था कयल गेल छै। एगो रिंग बैसायल छै आ एहि तरफ आ कते में छै से रिंगो नहि छै। तकर बाद में पानि तानि निकलऽ के जगह जे कहबै से ज्यादा ओहि कात नहि छै, हल्का मात्रे। आदरणीय दर्शक बिन, तऽ ई 12 बीघा में सुरक्षा के लेल ई नेपाली सेना के सेहो व्यवस्था छै। ई कैंप जे देख रहल छी से सेना के कैंप छै। एतऽ सेना अखने से आबि गेल छथिन, नेपाली सेना सुरक्षा के लेल हेल्प के लेल। आदमी के साँप बढ़तै तऽ ई पर्याप्त नहि रहतै, तऽ ताहि लऽ कऽ ओहि सम्बन्धमे आओर थप व्यवस्था करऽ के चाही से आदमी सबके कहब छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज के संग हम राजेश जाराज, अपन टीवी जनकपुर। प्रदेश नंबर 2 के सरकार मधेश भवन में उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के स्वागत के लेल भव्य तैयारी कर रहल अछि। जनकपुर धाम विमानस्थल से जानकी मंदिर आ जानकी मंदिर में पूजा पाठ केला के बाद मधेश भवन पहुँचऽ वाला भारत उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के प्रदेश सरकार स्वागत के तैयारी कर रहल अछि। तेना करीब 500 साधु संत आ करीब 1500 अतिथि के लेल व्यवस्थापन के काज सेहो जोर तोड़ के साथ भऽ रहल छै। मधेश भवन से राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। दर्शक वृंद, आब जेनाकि अपने सबके मालूम है विवाह पंचमी आबि गेल छै आ योगी आदित्यनाथ जी सेहो आबऽ वाला छथिन। तऽ योगी आदित्यनाथ जी जे विवाह पंचमी में एथिन तऽ भोज के व्यवस्था जे कहबै से ई मधेश भवन के भीतर में भऽ रहल छै। सिगरेट फैक्ट्री के जे पहिलका अथी सब छलै क्वार्टर सब, ओहिमे मधेश भवन के भीतर में भोज के व्यवस्था भऽ रहल छै। हमसब देखऽ जा रहल छी केना की तैयारी चलि रहल छै। अपने सब देख रहल छी तैयारी सब जे छै पंडाल सबके एकदम बढ़िआँ व्यवस्था भेल छै आ आओर तैयारी के काम जे छै से मतलब एकदम सुव्यवस्था के रूप में बढ़िया जगह पंडाल सब लागि रहल छै। एतऽ आदमी सब अखनो काज में जुटले छै, जेनाकि अपने सब देख सकै छियै। अथी भाई अथी काम केना की मतलब चलि रहल है, कते कते दिन से चलि रहल है? 12 दिन। 12 दिन से। 12 दिन से लगभग कंप्लीट भेलै कि कते पर काम छै गेल? आज से कंप्लीट हो जाएगा, आज हो जाएगा। हाँ, तो जेनाकि अपने सब देखली जे ई काम जे छै से अखन चलियो रहल छै आ कंप्लीटो जे छै से मतलब आइ भरि में भऽ जेतै से बात छै। इम्हर पूछै छियै अथीसँ विवाह पंचमी जे आबि रहल छै, योगी आदित्यनाथ जी आबि रहल छै, तऽ केहन उत्साह छै ओहिमे? बढ़िआँ छै, बढ़िआँ छै। अथी सर जी, जनकपुरवासीके लेल बहुत खुशीके बात छै। आ पहिला बेर जनकपुरमे देखल गेलैए एहन एते उत्साहके साथ, और साथ साथ ही अपने के प्रदेश सरकार के सेहो जाइ छै एकर क्रेडिट पूरा। आ भोज के सेहो? जी जी जी, जते बराती एथिन हुनकर सबके तक भोज के व्यवस्था छै। जे देख रहल छी अपने सबसे ई तैयारी जे छै से विवाह पंचमी में योगी आदित्यनाथ जी आबि रहल छथिन ओहि सबके तैयारी चलि रहल छै जोर शोर के साथ में। एतऽ अपने के काम सब फूल गुल लगाबऽ के काम आ सजावट सर सफाई के काम सेहो चलि रहल छै। आगाँ जाकऽ आओर भीतर हमसब देखब जे केना की भऽ रहल छै। ई जे देख रहल छी एतऽ बहुत मेहनत से फूल सजाबऽ के काम कर रहल छथिन। भाईजी, एतऽ केना की तैयारी चलि रहल छै, केहन उत्साह छै? भोज सेहो छै एतऽ विवाह पंचमी दिन। विवाह पंचमी बहुत भयंकर उत्साह हेतै, अब की बोलबै, अभी तैयारी में लागल छियै। कै दिन से लागल छी तैयारी, कते दिन से चलि? 15 दिन से लगा रहे से चलि रहल है। आई कंप्लीट तैयारी कते में हो जात? कल साँझ तक में। कल साँझ तक में। ई जे देख रहल छी अपने से एतऽ जे छै से अहू में मतलब तैयारी चलि रहल छै अखन। एतऽ स्टेज के सेहो ओहि साइड में व्यवस्था छै, तकर बाद में एहिठमन जे छै से तैयारी चलि रहल छै। आइ साँझ तक भोज खाए के बैस कऽ व्यवस्था सब चारू भर भऽ रहल छै। एहिमे खाए के व्यवस्था हेतै बैस के? हां, ओहि लए तैयारी भऽ रहल छै ने। हां, बैस कऽ भोज खाए के सेहो एतऽ पंडाल सब चारू भर एकदम बढ़िया तरीकासँ लागि गेल छै। ई जे दृश्य अपने सब देख रहल छी, एतऽ चारू भर जे छै से जोर शोरसँ तैयारी चलि रहल छै। एतऽ स्टेज बनाबऽके काज भऽ रहल छै, एहिठाम सेहो काममे व्यस्त छै आदमी सब, चारू भर देख रहल छी। एतऽ पूछै छी भाईजीके, ई कते अथी केना की कते दिनसँ काज चलै? यहाँ 15 दिन से काज चल रही। 15 दिन। ये स्टेज बन रहा है। स्टेज। हाँ, बाबा आएगा। ई कते दिन से मतलब तैयारी में जुटल छी? ये तो कम से कम 10-12 दिन हो गया। दर्शक में तो ई जे छै से विवाह पंचमी के जे परसू के लेल जे छै से तैयारी भऽ रहल छै। एतऽ देख रहल छी जे कते आदमी सब काम में जुटल छै। दृश्य अपने सब देख रहल छी से विवाह पंचमी के जे तैयारी चलि रहल छै से तैयारी देख रहल छी। चारू भर एहिमे भोज के व्यवस्था होबऽवला अछि आ एतऽ योगी आदित्यनाथ जी सेहो आबऽवला छथिन। तऽ एहि तरफ सेहो पंडाल सबके सेहो बहुत बढ़िआँ किसिमसँ सजाओल गेल अछि। तैयारी एकदम तीव्र गतिसँ भऽ रहल छै। एतऽसँ जे अपने सब देख सकै छी, एहि भर सेहो, एहि भर सेहो, सब भर चारू भर जे अछि से तैयारी जोर शोरसँ भऽ रहल छै। दर्शक मित्र, अखन जे ई दृश्य अपने सब देख रहल छी से भोज खायके जे व्यवस्था दोसर दिस होबऽवला अछि से एहिमे सेहो तैयारी चलि रहल छै। एहिमे सेहो भोज खायके व्यवस्था रहत। आ ओहि तरफ जे देख रहल छी अपने सबसे, ओहि तरफ सेहो एकटा स्टेज जकाँ निर्माण कयल गेल छै एहि भवनमे सेहो। मतलब एहि जे घेरल ई तिरपाल आ देख सकै छी ऊपरके सजावट सब अपने सब जे कते नीक तरीकासँ टेंट सब जे लगाबऽके व्यवस्था सेहो बहुत नीक तरीकासँ रंगी चंगी टेंटसँ मतलब सजाओल गेल अछि। तऽ ई जे अछि से एहिमे मधेश भवनमे जे व्यवस्था भऽ रहल छै विवाह पंचमीके लऽ कऽ आ उत्साह जे देख रहल छी योगी आदित्यनाथ जी आबि रहल छथिन ताहिके लऽ कऽ तैयारी जोर शोरसँ चलि रहल छै। अखन जे ई दृश्य सब अपने सब देख रहल छी से योगी आदित्यनाथ जी विवाह पंचमी के दिन में और बहुत बरियाती सबके संग जे आबि रहल छथिन जनकपुर में ताहिके जोर शोरसँ तैयारी भऽ रहल छै। एतऽ जे छै से भोज के व्यवस्था सेहो छै। तऽ ओहि तरफ कुर्सी सब इम्हर उम्हर सब चीजके तैयारी जे छै से आइ साँझ धरि वा काल्हि साँझ धरि पूर्णतया कम्प्लीट तैयारी भऽ गेल रहतै। एतबी कहैत कैमरा पर्सन विकास कापड़ के संग हम राजेश झा, अपन टीवी जनकपुर। सीताराम विवाह पंचमी महोत्सव में स्थानीय सरकार विद्यालय सब में 2 दिन के छुट्टी देबाक निर्णय समेत केलक अछि। जनकपुरधाम उप महानगरपालिका विवाह पंचमी के भव्यतापूर्वक मनेबाक कहैत 2 दिन विद्यालय में छुट्टी देबाक निर्णय केलक अछि। जानुसार अगहन 25 आ 26 गते जनकपुरधाम नगर भीतर के सम्पूर्ण सामुदायिक विद्यालय के पठन पाठन बंद हैत। विवाह पंचमी महोत्सव में लाखों श्रद्धालु भक्तजन सबके सहभागिता हेबाक अनुमान करैत उप महानगरपालिका श्रद्धालु भक्तजन के लेल वासस्थल के रूप में विद्यालय उपलब्ध करा देब समेत सब विद्यालय सबके आग्रह केलक अछि। संगे विद्यालय के आवश्यकता अनुसार आगंतुक श्रद्धालु भक्तजन सबके वास उपलब्ध कराकर विद्यालय के भवन प्रयोग कर देब समेत आग्रह कयल गेल अछि। अपन न्यूज में छोट सिन व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद अंतर प्रदेश परिषद बैसार सम्पन्न, मुख्यमंत्री सबसँ उठाओल गेल विषय समेट कऽ प्रतिवेदन पेश कर कार्यदल गठन। आइ 17हम अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम के मनाओल गेल। निर्मला हत्याकांड के दोषी के पकड़ा नहीं सकल कहैत प्रहरी महानिरीक्षक खनाल के राजीनामा मांग, दोषी के तत्काल खोज समिति के निर्देशन। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। अंतर प्रदेश परिषदक बैसार संहिता कार्यान्वयन काज के गति देबाक निष्कर्ष सहित आइ सम्पन्न भेल अछि। प्रधानमंत्री एवं मंत्री परिषदक अध्यक्ष केपी शर्मा ओली के अध्यक्षता में भेल बैसार संहिता कार्यान्वयन के काज के गति देबाक निष्कर्ष निकालित सम्पन्न भेल अछि। बैसार मुख्यमंत्री सब उठौने विषय सबके समेट के प्रतिवेदन तैयार कर गृहमंत्री राम बहादुर थापा के अध्यक्षता में 6 सदस्यीय कार्यदल गठन केलक अछि। गृहमंत्री थापा अध्यक्ष रहबाक लक्ष्य ल गठन कयल गेल दल में संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित, अर्थमंत्री युवराज खतिवड़ा, प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत, प्रदेश नंबर 5 के मुख्यमंत्री शंकर पोखरेल सदस्य रहबाक कहल गेल अछि। कार्यदल के सदस्य सचिव में मुख्य सचिव लोकदर्शन रेग्मी रहल अर्थमंत्री खतिवड़ा जानकारी देलनि। कार्यदल 1 सप्ताह भीतर प्रतिवेदन बुझेबाक आ ओहि प्रतिवेदन पर पुस 3 गते बैसऽ लागल परिषद के बैसार परामर्श कऽ आवश्यक निर्णय करबाक सेहो अर्थमंत्री खतिवड़ा जानकारी देलनि। तत्त तहमा अधिकार, साधन स्रोत र कर्मचारी सहित पठाउने कुराहरू र विकास कार्यक्रमलाई अलिकति छिटो अघि बढाउने विषयमा मोटामोटी हामीले छलफल गरेर एउटा निर्णयको बिन्दुमा पुगेका छौँ। तर यिनीहरूलाई यी निर्णयलाई एउटा वैधानिक रूपमा बैसार में प्रदेश नंबर 5 के मुख्यमंत्री पोखरेल, कर्णाली प्रदेशक मुख्यमंत्री महेंद्र बहादुर शाही आ सुदूरपश्चिम के मुख्यमंत्री त्रिलोचन भट्ट अपन अपन प्रदेश के कठिनाई के विषय में विस्तृत जानकारी करौने छलनि। बैसार में प्रदेश नंबर 1 के मुख्यमंत्री शेरधन राय, प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री राउत, प्रदेश नंबर 3 के मुख्यमंत्री डोरमणि पौडेल आ गंडकी प्रदेश के मुख्यमंत्री पृथ्वी सुब्बा गुरुङ अपन अपन प्रदेशक समस्या के विषय में काल्हिखन जानकारी करौने छल। परिषद के बैसार में प्रधानमंत्री ओली संघीयता कार्यान्वयन सीमित स्रोत के कारण विलम्ब भेल कहैत ओहि के गति के संग आगा बढ़बाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। संवैधानिक व्यवस्था अनुसार कानून स्रोत आ कर्मचारी के उचित व्यवस्थापन करब विलम्ब नहि करब प्रदेश सरकार सब संघीय सरकार के एहिसँ पहिनहु बेर बेर आग्रह करैत आबि रहल अछि। परिषद बैसार संहिता कार्यान्वयन के लेल प्रदेश में देखल गेल समस्या समाधान कर प्रतिवेदन तैयार कर कार्यदल गठन केलक अछि। कार्यदल तैयार कयने प्रतिवेदन के आधार में संहिता कार्यान्वयन के काज के तीव्रता देबाक परिषद बैसार के निष्कर्ष रहल सेहो अर्थमंत्री खतिवड़ा जानकारी देने छलनि। नेपाली कांग्रेस के होबय लागल महासमिति के बैसार में पेश होबयवला आर्थिक प्रतिवेदन पारित भेल अछि। नेपाली कांग्रेस केंद्रीय कार्य समिति के उचका बैसार सहमहामंत्री डाक्टर प्रकाश शरण महत नेतृत्व समिति पेश केने आर्थिक प्रतिवेदन परिमार्जन सहित पारित केलक अछि। पूर्व अर्थमंत्री सब डाक्टर रामशरण महत, ज्ञानेन्द्र बहादुर कार्की लगायत के नेता सब देश लगायत के नेता सब देने सुझाव के समेट कर ई प्रतिवेदन परिमार्जन सहित पारित कयल गेल पार्टीक प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा जानकारी देलनि अछि। नेपाली कांग्रेस पार्टीको समग्र अर्थनीति आजको बैठकमा पार्टीका वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलज्यूका अलावा केन्द्रीय सदस्य डाक्टर चन्द्र भण्डारी, हरिप्रसाद नेपाल, डाक्टर रामशरण महत, ज्ञानेन्द्र बहादुर कार्की र बालकृष्ण खाँडले त्यो विषय उपर बोल्नुभयो। मस्यौदामा साथीहरूले राखेको रायलाई समेत गाँच्दै परिमार्जनसहित बैठकले नेपाली कांग्रेसको समग्र आर्थिक दृष्टिकोणलाई पारित गरेको छ। सर्वसम्मतिको वातावरणबाट पारित यो गर्नुसँगै नजिकिएको महासमिति कांग्रेस पारित केने आर्थिक प्रतिवेदन में ओली नेतृत्व सरकार लेने आर्थिक नीति से देश के समृद्ध बनाबऽ नहि सकबाक दावी कयल गेल अछि। सरकारक निषेध आ नियंत्रणमुखी अर्थनीति के कारण देश में वैदेशिक लगानी बीतल वर्ष 75% घटल आ आंतरिक लगानी सेहो पलायन हेबाक क्रम बढ़ल कांग्रेस के निष्कर्ष अछि। आबयवला अगहन 28 गते से शुरू होबय लागल पार्टी के महासमिति बैसार में प्रस्तुत होबयवला प्रतिवेदन से पारित कर कांग्रेस केंद्रीय कार्य समिति के बैसार जारी अछि। काल्हि बैसऽ लागल केंद्रीय कार्य समिति के बैसार में पार्टी के उपसभापति विमलेन्द्र निधि नेतृत्व समिति राजनीतिक प्रतिवेदन पेश करत। हुनु छ जसको संयोजक पार्टीका उपसभापति एवं नीति तथा प्रशिक्षण प्रतिष्ठानका संयोजक विमलेन्द्र निधि हुनुहुन्छ। देशव्यापी रूपमा साथीहरूको बीचबाट साथै प्रदेशमा भएको छलफलबाट प्राप्त भएको राय सल्लाह सुझाव बमोजिम बुद्धिजीवीहरूको विचार, शुभचिन्तकहरूको भावना विचार कांग्रेस महासमिति विचार में सांगठनिक प्रतिवेदन सेहो पेश हैत। ई प्रतिवेदन सेहो जल्दी केंद्रीय कार्य समिति के विचार में पेश हेबाक प्रवक्ता शर्मा जानकारी देलनि। आइ 70हम अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस विश्वभरि विभिन्न जनचेतनामूलक कार्यक्रम का मनाओल गेल अछि। एहि अवसर पर आइ भिनसर काठमाडौँ में प्रभात फेरी कार्यक्रम कयल गेल छल। दिगो विकास आ मानवाधिकार नेपाली के मूल आधार नारा के संग राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के आह्वान में मानवाधिकार प्रभात फेरी कार्यक्रम आयोजन कयल गेल छल। काठमाडौँ के भ्रिकुटी मंडप से शुरू कयल गेल प्रभात फेरी रत्न पार्क स्थित शान्ति वाटिका में पहुँच समापन कयल गेल छल। प्रभात फेरी कार्यक्रम में सहभागी भेल मानवाधिकार कर्मी सब मानवाधिकारक पूर्ण प्रत्याभूति कराबऽ सरकार संग माग केने छलनि। ओसब महिला हत्या हिंसा लगायत के घटना बढ़ैत गेल पर चिंता व्यक्त करैत ओहि के तत्काल रोक सेहो सरकार के ध्यानाकर्षण करौने छलनि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के अध्यक्ष अनूप राज शर्मा मानवाधिकार के पूर्ण प्रत्याभूति दियाबऽ सरकार के ध्यानाकर्षण करौने छलनि। ओ मानवाधिकार हननकर्ता पर कार्यवाही कर सेहो सरकार के फेर से सचेत करौने छलनि। सन्तोष गर्ने अवस्था चाहिँ छ। सबभन्दा ठुलो चुनौती यसका सिफारिसहरू कार्यान्वयन। त्यो चुनौती पहिलेदेखि थियो, अहिले पनि छ र बार बार हामीले नेपाल सरकारमा जोर भनिरहेछौँ कि राष्ट्रिय मानवाधिकार आयोगका सिफारिसहरू पूर्णतया कार्यान्वयन हुनुपर्छ। त्यसले सरकारकै छवि उज्जवल पार्दछ, किनभने राष्ट्रिय मानवाधिकार आयोग सशस्त्र द्वन्द्वकाल के घटना में पीड़ित के न्याय देव सरकार के बेर बेर सचेत करबैत आबि रहल अछि। महिला अधिकार कर्मी सुशीला श्रेष्ठ महिला हिंसा हत्या लगायत के घटना तत्काल अंत कर सरकार संग आग्रह केने छली। प्रभात फेरी में सहभागी भेल मानवाधिकार कर्मी सब द्वंद्वकाल के पीड़ित के सबके न्याय देब विलंब नहीं करबाक चाही सरकार के दबाव देने छलनि। ओ सब समानता, न्याय आ मानव मर्यादा के लेल सबके एकजुट होबय सेहो आह्वान केने छलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली द्वंद्वकाल के पीड़ित के न्याय देबा अपना प्रतिबद्ध रहल धारणा रखलनि अछि। प्रधानमंत्री ओली द्वंद्वकाल के पीड़ित के उचित क्षतिपूर्ति के व्यवस्था कर सेहो सरकार क्रियाशील रहबाक दावी केलनि अछि। अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस के अवसर पर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आइ ललितपुर में कयने कार्यक्रम में ओ निरंकुश निर्दलीय व्यवस्था के विरुद्ध जेल सजाय भोगैत समय अपना ऊपर मानवाधिकार हनन भेल कहैत अपना मानवाधिकार हनन होबय नहि देबाक धारणा रखने छलनि। मानवाधिकार कार्यक्रम में प्रधानमंत्री ओली देश में हत्या, हिंसा लगायत के मानवाधिकार हनन के घटना होबय नहि देबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि अछि। मानवाधिकार के हनन होबय नहि देबाक कानून आ कानूनी कार्यवाही के लेल स्थापना कयल गेल राज्य संयंत्र के प्रभावकारी तरीका से परिचालन करबाक प्रधानमंत्री ओली के योजना अछि। सम्पन्न गर्दै आज अन्तर्राष्ट्रिय त्यसकारण प्रहरी चाहियो, कानून चाहियो, अदालत चाहियो, जेल चाहियो, सबै कुरा चाहियो र त्यो कुरा सरकार कानून कार्यान्वयन गर्न, अपराध भर्सक हुन नदिन, भयमा छानबिन गर्न, दोषी पत्ता लगाउन, दोषीलाई कानूनको दायरामा ल्याउन र सजायको भागी बनाउन, पीडितलाई राहत दिन, पीडितलाई क्षतिपूर्ति भराउन, पीडितलाई न्याय दिन सरकार प्रतिबद्ध छ। म आफूले भोगेको छु मानव। प्रधानमंत्री ओली समाज में चेतना के कमी भऽ सेहो मानवाधिकार उल्लंघन लगायत के अपराध के घटना घटित आयल धारणा रखने छलनि। कार्यक्रम में राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के अध्यक्ष अनूप राज शर्मा द्वंद्वकाल के घटना के पीड़ित न्याय पाबऽ नहि सकल कहैत प्रधानमंत्री ओली के ध्यानाकर्षण करौने छलनि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग दंडहीनता के अंत कर सरकार के बेर बेर सचेत करबैत आबि रहल अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली मानवाधिकार के पूर्ण प्रत्याभूति दियाबऽ राज्य के सब निकाय के सझिया प्रयास के जरूरी रहल धारणा रखने अछि। परराष्ट्र मंत्री गेवाली नेपाल के संविधान मानव अधिकार के दृष्टि से विश्व में प्रगतिशील संविधान के रूप में रहलो पर एकर सफल कार्यान्वयन से सरकार असगरे के प्रयास संभव नहीं हो सकबाक धारणा रखने अछि। अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस के अवसर पर पूर्व राजदूत शंभुराम सिंखड़ा के पुस्तक ह्यूमन राइट्स ह्यूमन रंग्स नामक पुस्तक के आइ काठमांडू में विमोचन करितो नेपाल मानवाधिकार के विश्वव्यापी मान्यता के आत्मसात कर रहल दावी सेहो कयलनि अछि। परराष्ट्र मंत्री गेवाली मानवाधिकार संग संबंधित संविधान में लिखल अधिकार कार्यान्वयन चुनौतीपूर्ण रहल कहैत सफल कार्यान्वयन के लेल संबंधित सब पक्ष के सहकार्य कर सेहो आह्वान कयलनि अछि। यस्तो महत्वपूर्ण कृतिमा अगाडि सारेका मानवाधिकारका विश्वव्यापी मूल्य मान्यताहरूलाई आत्मसात गरेको छ। हामीले खालि नागरिक र राजनीतिक अधिकारहरूलाई मात्रै हाम्रो संविधानमा समाहित गरेका छैनौँ, हामीले सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक अधिकारहरूलाई समेत निकै फराकिलो ढङ्गले अधिकारका दृष्टिले भन्ने हो भनेदेखि नेपालको संविधान एकदमै प्रगतिशील संविधानको कोटीमा छ। परराष्ट्र मंत्री गेवाली विश्व में विद्यमान गरीबी, आतंकवाद, मानवाधिकार के प्रत्याभूति कराब मुख्य चुनौती के रूप में रहल कहैत ओहि के समाधान कर आगा बढ़ अंतर्राष्ट्रीय समुदाय बीच के मजबूत सहकारिता में आवश्यक रहल धारणा रखने छलनि। 70वां अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस जनकपुर में समेत विभिन्न कार्यक्रम के आयोजना कर मनाओल गेल अछि। मानवाधिकार दिवस के अवसर में आयोग के क्षेत्रीय कार्यालय जनकपुर धाम भोर में प्रभात फेरी तथा विभिन्न जनचेतनामूलक कार्यक्रम के आयोजना केने छल। साथै शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव, मुख्य न्यायाधिवक्ता दीपेन्द्र झा र रब कैंपस के प्रमुख विजय कुमार लाल लगायत के उपस्थिति रहल छल। कार्यक्रम में मानवाधिकार हनन के घटना सबके विषय में आ मानवाधिकार के हनन भ रहल आ एकर व्यापक दिन प्रतिदिन वृद्धि भ रहल प्रति अपन अपन धारणा राखल गेल छल। साथै मानवाधिकार कर्मी सब प्रभात फेरी कार्यक्रम के साथै शुभकामना आदान प्रदान तथा दीप प्रज्वलन समेत आइ जनकपुर में केने छल। जनकपुर के मिलसेरिया से शुरू कयल गेल प्रभात फेरी जनक चौक पहुँच सम्पन्न भेल छल। प्रभात फेरी कार्यक्रम में सहभागी भेल मानवाधिकार कर्मी सब मानवाधिकार के पूर्ण प्रत्याभूति कराबऽ सरकार संग माग केने छलनि। प्रभात फेरी में उच्च अदालत के मुख्य न्यायाधीश शिव नारायण यादव, धनसाक प्रमुख जिला अधिकारी सहित मानवाधिकार कर्मी सबके सहभागिता छलनि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार आगा प्रदर्शन कर रहल 2 दर्जन से बेसी मानवाधिकार कर्मी सबके पुलिस नियंत्रण में लेने छल। कंचनपुर के 13 बरखक बचिया निर्मला पंत के हत्यारा के पकड़ नहीं सकल विरोध में सरकार विरुद्ध प्रदर्शन कर प्रधानमंत्री निवास बालुवाटार पहुंचल मानवाधिकार कर्मी सबके पुलिस पकड़ने छल। 70वां अंतर्राष्ट्रीय दिवस मानवाधिकार दिवस के अवसर पर मानवाधिकार तथा शांति समाज आयोजना के विरोध प्रदर्शन में निषेधित क्षेत्र तोड़ला के बाद समाजक संस्थापक सभापति कृष्ण पहाड़ी सहितक 2 दर्जन से बेसी मानवाधिकार कर्मी सबके पुलिस नियंत्रण में लेने छल। नियंत्रण में लेने सबके महानगरीय प्रहरी वृत्त कमल पोखर में राखल गेल छल। प्रदर्शन के क्रम में मानवाधिकार कर्मी सब निर्मला पंत के हत्यारा के एखन धरि पकड़ नहि सकल कहैत सरकार विरुद्ध नाराबाजी केने छल। अपन न्यूज में फिर से किछु देर व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद निर्मला हत्याकांड के दोषी के पकड़ नहीं सकल कहैत प्रहरी महानिरीक्षक खनाल के राजीनामा मांग, दोषी के तत्काल खोजा समिति के निर्देशन। आ हरबा चरवाह सबसँ सप्तरी के राजविराज में प्रदर्शन, 7 बुदाक माग राखि सरकार के ज्ञापन पत्र पेश। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाँकी समाचार। सत्तारूढ़ संघीय समाजवादी फोरम नेपाल प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल के राजीनामा माग केलक अछि। संघीय समाजवादी फोरम नेपालक सांसद प्रमिला कुमारी निर्मला हत्याकांड के दोषी के एखनो धरि पकड़ नहि सकला पर आपत्ति जनबैत प्रहरी महानिरीक्षक खनाल के राजीनामा माग केने छली। आइ संघीय संसद के दिगो विकास तथा सुशासन समिति देश के सुशासन के अवस्था कमजोर होइत जा रहल अवस्था के विषय में परामर्श कर प्रहरी महानिरीक्षक खनाल के बजौने छल। समिति के ओहि बैसार में सांसद कुमारी निर्मला हत्याकांड के दोषी के पकड़ के हिम्मत कर नहीं सकल प्रहरी महानिरीक्षक खनाल पद में रह नहीं मिलबाक तर्क रखने छलनि। ओ एहि हत्याकांड के अनुसंधान के नाव में निर्दोष के पकड़ के यातना देवा के काज अविलंब बंद कर सेहो प्रहरी महानिरीक्षक खनाल के ध्यानाकर्षण करौने छलनि। उहाँले शान्ति सुरक्षा दोषी को हो त त्यो बलात्कारी हत्यारा को हो? किन यो सुरक्षा दिने धेरै यहाँ क्वालिफाइड मान्छेहरू छन्, त्यसलाई हामी भर्ती गर्छौँ। त्यसमा यदि यहाँहरूले दिन सक्नुहुन्न भने राजीनामा दिनु पर्यो। अब मैले एउटा साउथ इन्डियन मुभी देखेको थिएँ, त्यसमा सेम यो निर्मला हत्याकाण्ड जस्तै एकदम सेम हुबहु त्यस्तै थियो। त्यसमा गल्ती गर्नेलाई नसमातिकन निर्दोष व्यक्तिलाई समातेर हिरासतमा राखेर यातना दिएर जेलसम्म पनि लिएको मैले देखेको छु। त्यस्तै यसमा पनि भइरहेको छ निर्मला हत्याकाण्डमा। हत्यारालाई पकड्न आँट हुँदैन पुलिस डिपार्टमेन्टलाई, निर्दोषलाई समातेर जतिखेर यातना दिने काम जुन हुँदैछ त्यो अविलम्ब रोक्नुपर्छ र मेरो आइजिपी साहबसँग विनम्र अनुरोध छ। सांसद कुमारी निर्मला हत्याकांड के दोषी के एखनो धरि किया नहीं पकड़ने अछि कहि प्रहरी महानिरीक्षक खनाल के बेर बेर प्रश्न केने छलनि। ओ प्रहरी महानिरीक्षक खनाल शान्ति सुरक्षाक नेतृत्व लेबऽ नहि सकला पर और प्रहरी अधिकृत सब सक्षम रहल दावी समेत केने छलनि। बीतल साउन 10 गते बलात्कार के बाद हत्या कयल गेल कंचनपुर के 13 वर्षीय बचिया निर्मला पंत के हत्यारा के सरकार एखन धरि पकड़ नहि सकला के बाद एकर सर्वत्र आलोचना होइत आबि रहल अछि। संसदीय समिति कंचनपुर के 13 वर्षक बच्चा निर्मला पंत के हत्यारा के तत्काल सार्वजनिक कऽ दोषी पर कार्रवाई कर नेपाल पुलिस के फेर से निर्देशन देलक अछि। संघीय संसद राष्ट्रीय सभा अंतर्गत के दिगो विकास तथा सुशासन समिति के आइ सिंहदरबार में बैसल बैसार से देश में बढ़ैत गेल हत्या, हिंसा, चोरी, डकैती नियंत्रण के लेल आवश्यक सजगता आ सतर्कता अपनाबऽ सेहो नेपाल पुलिस के सचेत करौलक अछि। निर्मला पंत के हत्यारा के तत्काल सार्वजनिक कऽ कार्रवाई कर नेपाल पुलिस के फेर से निर्देशन देबऽ पड़ल समितिक सभापति तारादेवी भट्ट जानकारी करौने छलीह। समिति देश में शान्ति सुरक्षा कायम कर सेहो नेपाल पुलिस के सतर्क रह सचेत करौलक अछि। बैसार में समितिक सदस्य सब निर्मला पंत के हत्यारा के एखनो पकड़ नहीं सकल कहैत प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल के आलोचना केने छल। जवाब में प्रहरी महानिरीक्षक खनाल निर्मला पंत के हत्यारा के खोजी काज जारी रहल बतौलनि। ओ एहि घटना के प्रभावित बनेबाक गतिविधि होबऽ नहि देबऽ समिति संग आग्रह सेहो केने छलनि। महानिरीक्षक खनाल नेपाल प्रहरी एहि घटना के अनुसंधान के काज के अपन क्षमता अनुसार ईमानदारिताक संग कऽ रहल सेहो स्पष्ट केलनि। हामी लैजान्छौँ, यहाँ म यहाँहरू समक्ष राख्नै पर्ने हुन्छ। नेपाल प्रहरीले यदि गरेको सम्बन्धमा हाम्रो संगठनको नेतृत्वको, मैले नेतृत्व सम्हालिरहेको सम्बन्ध जुन अहिले अवस्थाले कुनै पनि व्यावसायिकताबाट मैले एक रौँ एक कसुर पनि कतै चाहिँ गलत गरेको अवस्थाहरू छैन, गर्न दिएको अवस्थाहरू पनि छैन। तर हिजो गरिएका कुराहरू पनि संगठन निरन्तर चल्ने हो, संगठन गतिशील छ, संगठन डाइनामिक छ। हिजो भएका गतिविधिहरू 74 साल 73 साल कतिका घटनाहरू पनि मैले भने। प्रहरी महानिरीक्षक खनाल निर्मला पंत के हत्यारा के कार्रवाई के दायरा में अनबाक प्रतिबद्धता सेहो समिति समक्ष बेर बेर दोहरौने छलनि। हरबा चरबा सब 7 बुदा माग राखि कऽ सप्तरी के राजविराज में प्रदर्शन केलक अछि। हरबा चरबा सशक्तिकरण संबंधी माग रखैत ओ सब आइ राजविराज में प्रदर्शन केनाइ के संगे प्रमुख जिल्ला अधिकारी मार्फत प्रदेश आ संघीय सरकार के ज्ञापन पत्र समेत बुझौलक अछि। स्थानीय रंगशाला से हरवा चरवा अधिकार मंच सप्तरी के अगुवाई में निकलल जुलूस बाजार क्षेत्र परिक्रमा पश्चात जिला प्रशासन कार्यालय पहुंचकर प्रमुख जिलाधिकारी सुरेंद्र पौडेल के ज्ञापन पत्र बुझौने छल। मंच के अध्यक्ष देवलाल राम से बुझाओल गेल ज्ञापन पत्र मार्फत हरवा चरवा के संपूर्ण कर्जा मिन्हा, हरवा चरवा के जीवन स्तर में सुधार आना आवश्यक बजट के व्यवस्था, हरवा चरवा के बाल बच्चा सबके निःशुल्क शिक्षा के व्यवस्था तथा नेपाल सरकार से तोकल गेल न्यायोचित न्यूनतम मजदूरी निर्धारण आ एकर प्रभावकारी कार्यान्वयन लगायत के माग पूरा कर माग कयल गेल अछि। चीन केरुङ काठमाडौँ रेल मार्ग निर्माण सम्बन्धी तैयार केने प्रारंभिक अध्ययन प्रतिवेदन नेपाल सरकार के बुझौलक अछि। काठमाडौँ में आई भेल नेपाल चीन रेलवे कोऑपरेशन कमिटी के तेसर बैसार में चीन ई प्रतिवेदन नेपाल सरकार के बुझौलक अछि। भौतिक तथा पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय के सचिव मधुसूदन अधिकारी आ नेशनल रेलवे अथॉरिटी चीन के उप प्रशासक आन लुसुङ नेतृत्व के कमिटी के बैसार में चीनिया पक्ष नेपाल के केरुङ काठमाडौँ रेल मार्ग निर्माण सम्बन्धी प्रतिवेदन बुझौलक अछि। केरुङ काठमाडौँ रेल मार्ग निर्माण सम्बन्धी चीन अपना तैयार केने प्रारंभिक प्रतिवेदन नेपाल सरकार के बुझौने भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय के सचिव अधिकारी जानकारी देलनि अछि। बैसार में दुनू पक्ष बीच यह प्रतिवेदन में आधारित भऽ विस्तृत अध्ययन प्रतिवेदन तैयार करबाक विषय में सेहो परामर्श कयल गेल अछि। बैसार काठमाडौँ पोखरा रेल मार्ग क्षेत्र के स्थलगत भ्रमण चीनिया पक्ष से कयल जेबाक निर्णय समेत कयलक अछि। प्रधानमंत्री ओली के चीन भ्रमण के बाद ई रेल मार्ग निर्माण के तैयारी काज गति लेलक अछि। अंत में हेडलाइन से फिर से विवाह पंचमी महामहोत्सव अंतर्गत आइ तिलकोत्सव संपन्न। अयोध्या से बरियाती जनकपुर आयल भक्तजन सबके भीड़ बढ़ल। विवाह पंचमी के तैयारी तीव्र। जानकी मंदिर, रंगभूमि मैदान आ मधेश भवन में विशेष तैयारी कयल जा रहल। अंतर प्रदेश परिषद के बैसार संपन्न। मुख्यमंत्री सबसे उठाओल गेल विषय समेट के प्रतिवेदन पेश कर कार्यदल गठन। आइ 17वां अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम के मनाओल गेल। आ निर्मला हत्याकांड के दोषी के पकड़ नहीं सकल कहित प्रहरी महानिरीक्षक खनाल के राजीनामा माग। दोषी के तत्काल खोज समिति के निर्देशन। अपन न्यूज एखन के लेल एतबा। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।